ब्राह्मण, ब्राह्मणके अर्थ कोनो जाति नहि होइ छै। ब्राह्मण, ब्राह्मणके अर्थ कोनो धर्म नहि होइ छै। ब्राह्मणके मतलब होइ छै विद्वता, ब्राह्मणके मतलब होइ छै इतिहासके बचेनहार, ब्राह्मणके मतलब होइ छै धर्मके बचेनहार, ब्राह्मणके मतलब होइ छै समाजके बचेनहार। मगर वएह ब्राह्मण अपन गौरवशाली इतिहास सभागाछीके खत्म करऽमे सबसँ बेसी अहम योगदान देलखिन। आसमान में ठिकाने किसी के नहीं होते, जो जमी के नहीं होते वो कहीं के नहीं होते। वास्तविक बात छै, यह सच्चाइयो छै। लेकिन मैथिल ब्राह्मण के पता नहीं कोन भूत सवार भऽ चुकल छनि जे अपन गौरवशाली इतिहास के सबके खत्म करबामे अहम योगदान दै छथि, आओर कुछ जे बचल छथि ओ सिर्फ राजनीति करऽमे, बेवकूफपंती करऽमे, मूर्खताके हद पार करऽमे, अपन इतिहासके नष्ट करऽमे अहम भूमिका दऽ रहल छथि। एहि सभागाछीके उपयोगिता सिर्फ एतबीटा रहि गेलैए जे 4 आदमी आउ कहियो कालके ओहि 8 से 10 दिनके अन्दरमे आओर माइक पर 2-4 लाइन भाषण दियौ आओर अपना आपके ब्राह्मणके सबसँ बड़का नेतृत्वकर्ता साबित करऽ लगू आओर सब राजनीति पार्टीके दलाली करू आ ओहिसँ अपन पेट भरू आ मिथिला सहित मिथिलाके हर इतिहासके बेच बेच कऽ पाग दोपटाके संगे खाइत रहू। एहन नहि छै जे एहि नाम पर, खास कऽ सभागाछीके नाम पर, विकासके नाम पर पैसा नहि अबैत हेतै। बहुत रास पैसा अबैत हेतै, लेकिन एहि धरोहरके केना बचायल जाय, हमर आबयवला भविष्यके एहिसँ केना जागरूक कयल जाय, केना जोड़ल जाय, एहि चीजके कोनो भी उचित ढंग आइ तक नहि उठायल गेलै। किया नहि उठायल गेलै? आ जँ नहि उठायल गेलै तऽ कहिया तक उठायल जेतै? आखिर ई धरोहरके बचाबऽमे हमरे सबके कल्याण अइ, हमरे सबके नीक अइ, एहि मिथिलेके इतिहास बचेतै। तखनो आइ तक सामूहिक रूपसँ एहि धरोहरके बचाबऽके किया नहि कोनो प्रयास कयल गेलै? किया नहि पूरा समाजमे, पूरा मिथिला क्षेत्रमे डिगडिगिया बजबा कऽ सबके आमंत्रण कयल गेलै? एहि जखन कि सिद्धांत लिखबऽ के लेल अखनो पजियार साहेब लग लोक जाइ छथि, सभागाछीमे अखनो सिद्धांत लिखाइ छै, लेकिन सभागाछीसँ कनेक्ट नहि भऽ रहल छथि, से किया? एहिपर कहिया हमसब विचार कऽ कऽ मंथन करबै, एक उचित कदम उठेबै? किया सिर्फ ब्राह्मणत्वके दावा एहिपर ठोकबै जे हम ब्राह्मणके नेता छी, तैँ हम बड़ हितैषी छी, सिर्फ ओहि दुआरे सभागाछी जाइ छी? हम अहाँ सबसँ हाथ जोड़ि कऽ विनती करै छी, आग्रह करै छी जे एहि खास कऽ मैथिल ब्राह्मणके धरोहरके, मिथिलाके गौरवशाली इतिहासके, जाहिसँ लाखों लोगके फायदा भऽ सकै छै, ओकरा बचाबऽमे कोनो ने कोनो रूपसँ अपन अपन योगदान पर विचार कऽ सकी, जाहिसँ हमर सभागाछी कोना बचत, कोन तरहे बचत हमर गौरवशाली।